छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, एम्हरके जे नाग पञ्चमी छै, आब तऽ लोक अपने अपने मनाबऽ लगलैए। तिथिके हिसाबसँ जहन बुधके तृतीया पड़लै 7 तारीखके, तऽ 8 बीच कऽ कऽ 9 तारीखके अहाँके पञ्चमी होबऽके चाही। 9 तारीखके नाग पञ्चमी हइ। एम्हरके जे मैना पञ्चमी जे सब करब, तिनका सबके 9 तारीखके नाग पञ्चमी अइ। 9 तारीखके करै जाइ जाउ नाग पञ्चमी। शुक्रके दिन पड़ैए। 7 भऽ गेल अहाँके बुध, 8 भऽ गेल बृहस्पति आ शुक्र भऽ गेल 9। 9के नाग पञ्चमी पड़ैए। जे घड़ीवाली सब छथिन से बुधके घड़ी करथिन। हरियाली तीज बुधके छै। हरियाली तीजो लोक मनबै छै। यूपी वाली सब हरियाली तीज मनबै छथिन, जे ओ की कहै छै, हरियर चूड़ी पहिर लेत, हरियर साड़ी पहिर लेलथि, बिन्दी सिन्दूर लगेलथि, खीर पूरी बनेलथि, आदान प्रदान केलथि, माता पार्वतीके पूजा केलथि। हरियाली तीजमे इहे छै। माता पार्वतीके पूजा केलथि, लाल फूल, पियर फूल, हरियर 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 सब पात सब धऽ कऽ हुनका सजा बजा कऽ तखन पूजा केलथि। तऽ नाग पञ्चमीके बारेमे, हरियाली तीजके बारेमे अपने सबके बता देलहुँ हँ। नीक लागल, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।